प्रस्तुत रचना हमर सामाजिक विषमता पर आधारित क्रांतिकारी कविता अछि। आउ शिष्ट मैथिल जन सुनियौ हमरो उत्तम श्रेष्ठ विचार, दियौ समाजक सब वंचित के ओकर अपन पूरा अधिकार। परिवर्तन के दीप जरैया केकरो नहि लाचारी रहतै, जे प्रपंचसँ पैघ बनत आब ओकरे मुँहटा कारी रहतै। गुरु द्रोण के खोजि रहल छी, लेन देन आब जारी रहतै। गुरु द्रोण के खोजि रहल छी, लेन देन आब जारी रहतै। कपट के पासा आब चलत नहि, शिष्य गुरु पर भारी रहतै। मेटा देबै हम ओहि पापी के, धरती पर सँ नाम निशान। भूसाई आब करबै ओकरा, जे मांगत अंगूठा दान। आब शिष्य दान लेत गर्दैन, आब अंगूठा नहि भेटत। आब शिष्य दान लेत गर्दैन, आब अंगूठा नहि भेटत। दुस्साहस जँ केलहुँ आब तऽ काटल गर्दैन फेर कटत। आब अंगूठा नहि छै सस्ता, विरोध नहि प्रतिशोध हैत। दलितक लिखल संविधान छै, आब अहाँके काँचे चिबायत। बाबा भीमराव बदलि देलखिन संविधान, आब नहि ओ चलत बात पुरान। दान लेनिहारक नहि हेतै गुणगान, आब दान देनिहार हेतै पूज्य आओर महान। आब छोड़ि दियौ प्रपंचसँ पाओल स्थान, आब उतरि आउ छोड़ि आसमान। हम कऽ लेब अपनामे समावेश, देब काका भैया सन सम्मान। एहिसँ बेसी आब हमहूँ किछु नहि देब, जे दैत छी अन्यथा सेहो नहि देब। बिसरि जाउ ओ फुसियाहींक मान गुमान, आब देशमे चलतै समतामूलक संविधान। जय मैथिली।